जय मिथिला जय मैथिली, सभगोटाके प्रणाम करै छी। तऽ देखियौ ई की छी, आलूके भुजिया छी, आलू प्याजके भुजिया छी। हम ओना सभ समय आलू प्याज आलूके भुजियामे प्याज नहि दै छियै, लेकिन आइ प्याज देल छलै। तऽ प्याज जे देल छलै तऽ आब सोचलहुँ जे असलमे हम आइ हमर तबियत नहि ठीक छलै तऽ हम नहि बनेने छलहुँ, हमर हसबैंड बनेने छलथि। तऽ भुजिया हुनका बुते नमक ज्यादा भऽ गेलै, तहन धियापुता खेलक नहि। रोटी भुजिया बनेने छलखिन हेँ तऽ हम उठिकऽ ओकरा ठीक करै लए, आलू उबालिकऽ राखल छलै तऽ आब ओकरा ठीक करै लए उठलहुँ। तऽ उठलहुँ तऽ ओकरा की केलहुँ, 3 4टा आलू डालिकऽ ओकरा बढ़िआँसँ मैश कऽ देलियै आलू भुजियाके अथी फोकसँ या चम्मचसँ, जाहिसँ हुए, हाथोसँ कऽ सकै छियै। तऽ एकरा बढ़िआँसँ गुड़ि लेलहुँ हेँ। गुड़िकऽ आब ओहिमे कनि मसाला तसाला दऽ दै छियै जे चटपटा बनि जेतै। नमक छोड़िकऽ सबचीज डालि दै छियै। तब प्याज आ कनि धनिया पत्ता छलै से काटि देली, दऽ देलियै। आब कनि एहिमे चाट मसाला दऽ दै छियै जे चटपटा भऽ जेतै, जे बच्चासब खुशी खुशी खा लेतै। तऽ कनिके गरम मसाला डालि देलहुँ हेँ। आब कनि लाल मिर्ची डालि देलियै, कनि हल्दी डालि देलियै कलरके लेल। आब सबके बढ़िआँसँ डालिकऽ मिक्स कऽ दै छियै। मिक्स कऽ कऽ आब एकरा एहन नाश्ता बनेबै जे अहाँसब जानि बुझिकऽ बच्चा, हमर बच्चासब तऽ कहिते जानि बुझिकऽ बनबै लए। तऽ देखियौ रोटी बनले छलै तऽ आब ओकर की करै छी, सॉस कनि लऽ लेलहुँ हेँ, टमाटरके सॉस। एकरा बढ़िआँसँ लगा दै छियै हाथसँ या चम्मचसँ, जाहिसँ अहाँके हुए। तऽ बटर लगबैवला हुए तऽ ओहियोसँ लगा सकै छी, तऽ हम तऽ उङ्गलिएसँ लगा रहल छी। तऽ चारू तरफ लगा देलहुँ हेँ रोटीमे। आब ई जे आलूके मिक्स कऽ कऽ राखल छलै से बढ़िआँसँ लगा दै छियै। हाथसँ लगबऽ लगलहुँ हम, हाथसँ चिपकै छलैए, तऽ कहलियै नहि, चाउमिनवला खाइवला चम्मच ओहिसँ लगा लै छी, तऽ ओहिसँ बढ़िआँसँ चिपकि जाइ छै चारू तरफ। देखियौ चारू तरफ बढ़िआँसँ लगा देलियै। आब तब गरम कऽ लेलहुँ हेँ। तबमे घी या बटर जे हुए, तेल जे अहाँके दैके मोन हुए, हम बटर देलियै छलै घरमे कनि, तऽ कहलियै बटरे लगा दै छियै। आब देखियौ तावा गरम छै, लेकिन गैसके कम कऽ देबै। तावा बढ़िआँ गरम हेबाक चाही आ गैस अथी कऽ देबै, कम कऽ देबै कनि। आ जाहि तरफसँ आलू लगेने छलियै ताहि तरफसँ तावापर रोटी राखि देबै। आब ई बनि रहल छै ताबे दोसर रोटीमे लगा लै छी ओहि तरीकेसँ। हमर बच्चासब तऽ कहैत रहैए जानि बुझिकऽ मम्मी बनाउ, बहुत बढ़िआँ बनल रहै ई नाश्ता, फेरसँ बनाउ। तऽ देखियौ ता इहोमे लागि गेल। तऽ रोटी भऽ गेल हैत तऽ ऊपरसँ बटर लगा देलियै, पलटि लै छी। देखियौ कलर कतेक सुन्दर आयल छै आ खाइमे तऽ एतेक बड़ा बच्चा सबके बहुत बढ़िआँ लागत। आब एकरा रोल जकाँ मोड़ि लै छी, एक तरफसँ आलूके रोले बनि गेलै बेजा बुझियौ। तऽ आब देखियौ बनिकऽ तैयार अछि। चटनीके साथ जाहिके साथ हुए परसू। वीडियो नीक लागै तऽ लाइक सब्सक्राइब जरूर।